देखलियै परसू स्कूल वाला बैग टंगने आ एगो छौरी संगे मधुबनी में डिज्नीलैंड मेला देखै छलै। धौ, आइ काल्हि के लड़की सब पर माय बाप ध्याने नहि राखै छै। कह, एकरा एहन छपरी संगे घूमैत रहै छै यार, हद छै यार, हद छै आइ काल्हि के धिया पुता सबके। की करबै सर, आइ काल्हि के छौरी सबके संस्कारे नहि छै। लड़की सबके गलती नहीं छै, मेन गलती छै माय बाप के। कम से कम माय बाप के ध्यान देबाक चाही बेटा बेटी सब पर कि हमर एक जे छै से बेटी ककरा सने घुमैया, कतऽ रहैया, ई बात ध्यान रखबाक चाही। अरे भाई, हमरो एगो बेटी देने छथि भगवान, रानी। आइ तक ककरो आँखि उठा कऽ नहि देखलकैया, बच्चे से संस्कार देने छियै। संस्कारी तऽ अछि बहुत अहाँके बेटी रानी। अरे भाई, नीक संस्कार देने छियै तऽ रहतै नहि संस्कार।